धिया पुता के देखली हाँ, पर हम अपना ऐसा बेटा केकरो नहीं देखली। भरि गांव के बच्चा सब स्कूल गेल, भरि गांव के, पर ई छौरा स्कूल नहीं जाए के नामे नहीं लहे। बजर खसुआ है, एक भोरे निकल हन से अभी तक ला से न घर आयल न कुछ, आ पता नहीं कहाँ छिछियाए बुआ यहाँ। सबटा मन एकर बाप बढ़ैले है। आपके अलुआ ने हम मोन बढ़ैये, ओकरा तऽ अपने मोन बढ़ल रहै छै। कखनो हमरो बात नहि मानैत रहैया। हमर मगिया ये तऽ हमरा बाजैत रहल, अहाँ खाली मोन बढ़ा देने छियै। हाँ, तऽ पड़ब नहीं अहाँ के पीछे। हाँ, खाली बाल बच्चा जलमावे के शौक ये। हाँ, अपन निगरानी रखबे से नहीं होत। सब काम हम ही करियै, अहाँ नहि कऽ सकै छियै। कतौ गेलै नहि गेलै, पढ़ाइ लिखाइ के पढ़बै छै? है मैं पढ़बै छै, ओकर शासन करै छै, हमर दम रहै छै, ओकरा ओकर ने। हमरा घर में काम धंधा नहीं है कि ओकरा पीछे हम पड़ल रहब। आइयो ना स्कूल गेल हन। आइयो नहि गेलै स्कूल? नहीं। तऽ गेलै से गेलै कतौ? हमरा ने कोनो था पता है, समझलिए? एक भोरे जे उ निकलल हन से अभी तक ला से नहीं अयलक हन। सबके बच्चा सब स्कूल गेल हन, आ ई चुनल ललबा स्कूल नहीं गेलिए। आर एतबे नहीं, आइ पेटी में का फेर ताला टूटल ये, आ ओहिमे से जे पैसा सब निकलल हो तऽ फेर हमरा नहीं बोलब। ओहिमे तऽ पैसा हम रखने छलियै, 2000 रुपया रखने छलियै है, नहि तऽ उएह ने तऽ तोड़ि देलकै ताला। अब हमरा की कहै छियै, बताउ अहीं। तऽ अहाँ नहि देखलियै? हम नहीं देखलियै, हम खाना बनबै छलियै। देखक सरवा के, दोसर तोड़तै से तोड़तै के है? उएह ने तोड़ने हेतै ने। अहाँ तोड़लियै ने हम तोड़लियै है। ई मिल जेतै ने, जाइ छै खोजै लए, आ मिल जेतै ने, हम पाती पाती दगलू तऽ फेर कथी लए ले खुट्टी, तू जो घर। आ मिल गेलै तऽ नहि हम पाती पाती दऽ देलू से नहि कहे। दादा, सब दिन खाली हमले पाई के तू दारू पिए छक, अपन पाई कहियो खर्चे नहीं करे जाक तू आय। देखे बौआ, ये बात ठीक छै, तो जे कहि रहल छै एकदम सही कहि रहल छै। अखन तक तोही पाइ खर्चा करै छ, लेकिन पोता चिंता नहि कर, हमरा जे छै ने 4 महीनाके वृद्धा पेंशन नहि उठलो यऽ। बैंक जाइ छियै छोड़बै लए, लिंके फेल रहै छै। हँ, तब उठा कऽ जानबो ने 4 महीनाके वृद्धा पेंशन, तऽ 4 महीना तक तोरा खर्चा नहि करऽ पड़तौ। तू अखन खर्चा कर, बुझले ने? ठीक छै, ई सब तऽ ठीके छै, लेकिन तोरा नहि पता छ हम पाइ कतऽ छै आनै छियै। हँ, कतऽसँ अनलियै? ई बात तऽ पुछबे नहि केलियौ जे तो सब दिन लऽ कहबै छी तऽ पाइ अनै छी कतऽसँ? दादा। हँ। पता है? के? हम अपन घरमे का पेटी छै ने माय वाला, ई पेटी के ताला तोड़ि देलियै, ओहिमे छै 2000 रुपैआ, निकालि कऽ भागि गेलियै, चोला के लऽ कऽ भागि गेलियै। पेटी के ताला तोड़ि कऽ? लेकिन जे बात है दादा, हमरा माय बाबूके पता चलि जेतै कि हम चोला के पाइके आ दालू पियै छियै तऽ हमरा मालबो करतै। देवा, कोई जरे पूछतो तोरा से? हाँ। हाँ, अब तो पेटी तोड़ कर पाई निकाल लेलिए, हमर नाम नहीं कहे, बुझले ना? से किया हो? हाँ। तू पियै छाक न तऽ तोरे नाम नहि कहब। नहीं, हमर नाम एहि दुआरे नहि कहिए, बात एहन छै बौआ, हमर नाम जे कहि देबही तऽ जोड़ी हटि जेतौ ने। तोरो मारि लगतौ, हमरो कहे हरा गेलै, बुझली ना? कब हेला गेलै? हाँ, हरा गेलै तखन नहि किछु कहतौ, बुझली ना? पूरा गाम खोजलू हन से नहि मिलल सरवा है। कतौ गेल हन नहि गेल हन से नहि कहे। एहि दुआरे नहि मिलल हन, तोहन गाछ गेल हन खोजै लए, टुकला खाइत हैत कि की करैत हैत। रे चुनालाल, देखबो नहि करै छै सरवा के। अरे तुरी के ई तोड़ जा सरिया के। दे दे करे। रे, ई की कर रहल छी है? हो काका, काका। के? मुँह घुमबै छ? के के छै? है, आ बच्चा के बसाबै छ? के छै? हम छी झुनालाल है। इएह सब करै छ, बच्चा सबके बसाबै छ है। हमरा रे सर है, दारू पियै छै, दारू, पढ़ाई लिखाई छोड़ि के आ दारू पियै छै रे है। इएह सब करै छ, साथे बैस के आ दारू पिया रहल छ। ए झुनालाल, खबरदार जे हमारा नाम लगा। एक महीना बाइक सका काका। हमरा बेटा के तू बच्चा हम अथी करै ए! छै सरवा तू हाँ, हम किसी के बच्चा को नहीं मारे तू मारे दवा तू दारू पीना ए, ए, सब ए, के तू पागल छै इहे द्वारा पढ़बै लिखबै छियौ रे दारू शराब पिए ला रे नशाबाज बनै ला हैं इहे द्वारे एगो बेटा छै कदौ तू हैं हम तोरा कते मानदान करै छियौ आ तब तू बदमाशी करै छै रे हैं चल चल रे देख कते पीने छै आ से नहि के होश नहि छै बाप रे बाप कुपातर बेटा हमर निकल गेल सबको सी देंगे फाड़ देंगे चल ना पहले घर पर पहले तोरा आ तो बाल करेंगे बाल खाना पीना कखन से बना के रखले छी है कि ई छौड़ा आइत रह निहा सोना देते रह खाना उना खा के स्कूल जाइत रह से ई सरधुआ अभी तकला से नहीं अयलक हन आ मर्दावा के जे भेजली हन से मर्दावो नहीं अभी तकला से लेके अयलक हन पता नहीं इहो मर्दावा के कोई मिल गेल होते तो गप सरक्का करैत होते बजर खसवा दुनू बाप बेटा एके रंग है। हाँ हाँ कतौ लाइन की हम बतियाइत रहै छै आ देखियौ तू अंग्रेजी छिनै छलै गे माय गे माय गै माय गे माय करै छै दारू पियै छलै ई सरधुआ तो दारू उरू पी के ले बजर खसौना देखे नहि छै ओन केना नशा छै कते चढ़ल पढ़े लिखे के देखा। उम्र में रे तू निकला मारू बजर मारू खसुआ ओकरा मारू ने। तू दारू बाप शराब रे पिए बाप। लगले बजर खसुआ आला रे बाप के पैसा छोड़ा के गेल छले पेटी में से रे कोई नहीं हमको बोल हम सकता। इंतजार हो रे भाई कोई ना बोलता हाय रे तू कतौ से पैसा ले छली अरे कतौ से ले छली पैसा रे अरे पेटी के ताला अरे तोरी के देखा ताला तोड़ के दू हम देखलिए हम कहले लागे कि ताला टूटल छले पेटी के बाप रे बाप नाम घिना दे नशाबाजी एक नंबर ये बोल कता मिललक ई सारा दुआ गाछी में छले घंटी बुढ़वा नहीं है ओकरे संगे दारू पिए छले तेहन सरवाजा से आ बुढ़वा केहन छलै आ सरिया के प्रेम से पीबै छलै गे दाय गे दाय बाप की रे की बाप। सपना देखले छली हैं कि एगो बेटा छेल हैं पढ़ा लिखा के कुछ बड़का आदमी बनैती रहे से ई बजर खसौना टुनकी वाला दारू शराब अभिये से पिए लगल सब सपना हमर अथी शौक में नहीं सरवा, ए, पैसा की केली रे एते पैसा चल से की केली बताई ना बाप के आय पैसा की केली कौन पैसा 2000 रुपया निकाली से ताला तोड़ के पेटी में से जे ताला तोड़ के जे निकाल हाँ की केली एते पैसा 2000 रुपया घंटी बुढ़वा हमरा गल के बउआई के दारू मंगाते दारू अरे तोरी के देखा के देखा बुढ़वा के घंटी बुढ़वा दाय गे दाय बाप रे बाप बजर मारू खसौना मारू ने। अपना घर लुटा के दूसरा के घर भरे छे हैं दूसरा के घर भरे छे घंटिया बुढ़वा के सब दिन हम पिलाता हूँ सब ई दिन साल के बगैर छोड़बै नहीं हम जाइ छै सरिया के एकरा बेटा पुतहु के कहबै आ ओते नहि हम मारैत मारैत अथी चलू तऽ फेर कते गै मुगिया तू ओकरा नहा सुना दी नशा उतरि जेतै आ सरिया के खिया पिया के स्कूल भेजै के छै एकरा। ठीक है जाओ अहाँ ई एकर नशा मे छै जब तक एकरा अरे बजर खसौना चल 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 नशा उतारे छे चल चल कल पर चल निहाय ले चल नहीं, चल नहीं, बजर खसौना चल ना उठ ना अरे गोरकी पतर की गे बजर खसौना हम गोरकी पतर की नहीं छी तोर माय छियो जी आराम में गरी गरी जे बजर खसौना चल कल पर आ ना शेर के साथ मरिया में अब बड़ा मजा आए रजैया जमीन रख के क्या होगा हाँ लाद के ले जाएगा मरेगा क्यों पड़ जाएगा हयौ देखियौ ने यौ ई बुढ़वा तऽ दारू पियै छै अगना में बैस कऽ ओए बाबू बाबू ना हट की काम कर रहल छै क्या रे बेटा ए चुप बा तोरा ई दारू शराब नहीं छूटे वाला है नहीं छूटे वाला है की चल गेलै बहिन के बियाह में ई बुढ़वा अगना में दारू के अड्डा खोल देलकै यार एना कहीं दारू शराब बात पिला ऐसा था ई कथी रे बाप रे देख रे बेटा मगर एगो बात यौ एक। आइयो एक तो सुनू तऽ इनी ए घर में पैसा उसा धऽ गेल छलै ने अहाँ देलियै पैसा बुढ़बा के ने हम देलियै तऽ ई बुढ़बा दारू कतऽ से पियै छलैया हम बतबै छी कतौ से पाइ आबै छै से हमरा बेटा से ठक ठक के दारू पियै छै हैं एक खबरदार ए एक बार ठोट पकड़ के दांत मार का से कह दै छियौ भैया केला हाथ छोड़ी छौ बाबू बना ने बाबूजी, छोड़ी एक एक काम बाबना कैला करै छथिन आ धिया पुता से पैसा ठेका कैला लाबै छथिन आ दारू शराब पीला से दिन गुजर जाय वाला है आ ये ना काका कह के गेलिए बाबूजी जाय छी हम सब बियाह में अच्छा से घरे रहथिन आ से नहीं दारू शराब मंगा लेथिन। हमर बेटा सब है 2000 रुपया ठकि लेने छलै आ सब किछु छोड़ा हमर बेटा उड़ा अपना हमरो बेटा के दारू पिया के निकाल देलक हन। एहे काम करै छा, एहे काम करै छा तू। हमरा बेटा के सिखा पढ़ा के चोरी डकैती करवा के आ से पैसा नहि छै हमरा घर में से है हमर बेटा के केहन ताला हो तोड़ि गेलखिन देने बाबू? छलै भाई। आँय? धिया पुता के कहै छथिन जे घर से रुपैआ हाँ, पैसा लेके हम ला का- दारू ए चुप पिया। बा, आँय? तोरा लाज शरम लागी तो कि बाप न रहता तो ई धर के जांच दितो। अरे मार सीधा अरे खत्म। छोड़ दे ने ये। जेकरे हम तक हटू ना। बच्चा सबके बसाबै में कते तेज छै ओकरा छेबे न करे दारू पिए के इएह ज्ञान दै छै ने बच्चा सबके हैं। बोलो ना, केना ना जवाब दै छौ, जवाब देऊ ना। आ पढ़ै कथी सब जवाब नहि दे? कहतै। ओलहन सुनबबैया नहीं हमरा, आँय? हमरे ई पास कहने बच्चा है, है, सब बूढ़ सदा- बूढ़ा हो के धिया पुता के जब पैसा Shut करू। up. सीधे पानि दितियै हम ओतै ई दाँत समझ तोड़ ले। दा, तोड़ दा। कहलियै भाईजी हमरा सबसे गलती हो गेल। अभी बुढ़वा के कथी कहै छथिन, हम बियाह में चल गेल छली बहिन के नैहरा आ कहलियै घर द्वार केना कुले छोड़ के चल जाइए तऽ बाबूजी रहते यहाँ पर तऽ देखभाल करते, आ से हम किदानी गेलै कि धिया पुता के पैसा कौड़ी ठैका दारू पीतै। आँय अहें सोचियौ ई नीक काम करै छै, नीक ज्ञान देतै से ने बच्चा सबके हैं, आ दारू वाला नशाबाज वाला सब ज्ञान देतै पैसा चोरा के आन आ दारू खूब पियब घर से, नहि इएह सब ज्ञान दऽ रहल ओते छै। दिमाग रहितै तऽ बच्चा के कहती के जे पैसा चोरा के लाग, आँय? दिमाग में तऽ भूसा भरल है बुढ़वा के। अच्छे आज के बाद तेरा तू बेटा मुंह बंद केला कि ना? सर तू मुंह बंद केला कि ना? सॉरी सर गलत हो गया। तऽ आइ दिन से देख लेबऽ तऽ पाँती पाँती हम तुरत तकबऽ, कोनो लिगाद नहि हम ठीक है करबऽ। भाईजी जाती। ठीक छै, हम चलै छियौ, बाप के समझा दिहैक आइ दिन के बाद हम देख लू हमरा बेटा साथे तऽ हम की ने हम बेइज्जती करबो हो। ये सुनू ना बाबूजी के ले चलू कल पर नहा दै छियै, ले चलू निशा टूटतै नहा देबै तऽ ले चलू ना पकड़ियौ ना। निशा के एकरा तऽ हम प्राण छोड़ा देबी अखनी। अरे जाय दे बाप होबे तऽ की उठा। करबै, मारि देबै। उठा ना। चलथिन कल पर। चल। हाँ। बाप। देख लेलियै दर्शक बंधु, तेहन लोक सब होइ छै बच्चा सबके नीक ज्ञान नहि सिखेलक, जैसे खराब हेतै से सब सिखबै छै। आइ ई सब हेबाक चाही, जे बुढ़वा गलती केलक हन से गलती अहाँ सब कखनो नहि।